साड़ी में केरा पत्ता छूट गेलै लाल काका के बाड़ी में। पंखा डोलाऊंगी ना सजन को, पंखा डोलाऊंगी ना, करूंगी बट सावित्री की पूजा, बलम को पंखा डोलाऊंगी ना। दाय, कते धूमधाम से तोहर बियाह केने छलियै आ तैयो बियाहल बेटी भऽ कऽ तू कुमारि के जिंदगी जी रहल छ। कते दुख के बात छै बेटा, कते दुख के बात छै। आइ बरसाइत पाबनि छै, हर सुहागन औरत अपन पति के लंबा आयु के लेल व्रत राखै छै, पूजा पाठ करै छै, लेकिन तोरा कोनो फर्क नहि पड़ै छ। केकरा लेल बरसाइत पाबनि करिए बाबू, केकरा लेल व्रत राखिए हम? अरे वही पति के लेल जे कि हमर मांग में सिंदूर तो भरलकै, लेकिन पत्नी के दर्जा कहियो नहीं दिलकै। हमरा गला में मंगलसूत्र पहनलकै बाबू, लेकिन वही मंगलसूत्र के अहमियत कहियो नहीं दिलकै। ओकरा लेल हम बरसाइत पाबनि करिए? कखनो नहीं। जे कि हर हमेशा अपन माय के बात सुन कर हमरा खुद से दूर रखला। आई तो यहाँ देखा तो वो घर छोड़ कर अयला, हमरा पांचों दिन नहीं भेले और हमरा जगह पर दोसर औरत के लाइफ कटहर कर दिलकै। ओकरा खातिर हम बड़ पूजा करिए। एक औरत अगर अपन पति के भगवान समझे छे, देवता समझे छे, ओकरा स्वामी समझे छे, तो वो पति के फर्ज होबाक चाही कि अपना पत्नी के अपन घर के लक्ष्मी समझू, ना कि कुलक्ष्मी। कुलक्ष्मी कह के हमरा घर से बाहर निकाल देला और तू कहे छे कि ओकरा खातिर हम बड़ पूजा करिए। नहीं बाबू नहीं, अब हमरा में ओते हिम्मत नहीं है कि हर बात के विषय का और उनका खातिर व्रत राखी। हम नहीं भूल सकै छी उ सारा बात, उ सारा दुख दर्द जे हमरा उ देने छथिन, कखनो नहीं बिसरि सकै छी हम। जे चलि गेलै एहि दुनिया से ओकरा बारे में सोच कऽ कोन फायदा। जे है बेटा ओकरा बारे में सोच, जकरा से तोरा बियाह शादी करा देलियो, एते सुंदर तोहर कनिया है, ओकरा बारे में तू नहीं सोचे छ। आ वही धोचिया के बेटी के बारे में, सतभत्री के बारे में तू हर हमेशा सोचैत रहे छ। वही भिखमंगा के बेटी के बारे में, गरीबहा खानदान के बारे में, जकरा बाप के खाए के औकात नहीं है, आ? ओकरा बारे में तू सोचे छे बेटा। कहलियो मैं केना ने सोचिए, आई दुनिया से ओ चलिए गेलै हन। मैं ओ इएह दुनिया में छै। मानै छियै कि आपस में दुनू के संबंध बिगड़ि गेलै, आपस में दुनू के मन मुटाव भऽ गेलै, लेकिन मैं ओ रिश्ता तऽ नहि टूटि गेलै। जे रिश्ता के डोर में ओकरा पूरा जीवन के लेल बांधने छलियै, ओकरा मांग में सिंदूर भरने छियै मैं, ओकरा गला में मंगलसूत्र पहिरेने छियै, ई सब केना बिसरि जेबै? ओकरा बिसरे के होतो बेटा, ओकरा बिसरे के होतो, किया तो उ एहि घर से चलि गेल है आ जे एहि घर में है उहे एहि घर के राज रानी है बेटा। आइ बरसाइत पाबन छै आ तोरा खातिर तोहर कनिया व्रत रखले हो, भोर तैयारी भेलै। तू बाजार जैतह, ओकरा ला सब सामान खरीद के फल फ्रूट आनि देतह, से ओकरा बारे में नहीं सोचै छ। और ऊ भीख मंगना के बेटी के बारे में तू सोचै छे जे आई घर से जा चुकल छै, ओकरा अब एहि घर में कोई जगह नहीं है। धोखो से अतै तऽ ओकरा हम टपे नहीं देबै एहि घर में। हैं? एते सुंदर हमर पुतहु या आ वो धोछिया के बेटी के बारे में तू हमेशा सोचैत रहै छे रे। यही पुतहु के गोरधोना में है ऊ रे। हैं? जब तक हम जिंदा रहबै तो वही भिखमंगा के बेटी संगे अपना बेटा के कहियो नहीं मिलन होय देबै। आ जै लड़की से हम बियाह शादी करेलिए ये, ओकरे संगे हमरा बेटा के जिंदगी बिताबऽ के पड़तै। आइ बरसाइत के दिन छै, हम भोरे से ओते बन ठन के तैयार छी, लेकिन अहाँ हमरा तरफ एको बाजी नहि तकै छी। कोनो बात छै की? हम तऽ भोरसँ अहीं तरफ तकै छी और हम दोसर के बारे में सोचो के ना सकै छी, कियाकि जे छलै ओ तऽ बीत गेलै। अहाँ सब बात झूठो के बाजै छी। अहाँ तऽ जेना लगियो हमरा से अहाँ प्यारे नहि करै छी। केहन बात करै छी? हम अहाँ से प्यार नहि करै छियै तऽ केकरा से प्यार करै छियै? हर हमेशा अहीं के बारे में सोचै छी, आगे भविष्य के लेल सोचै छी कि अहाँ के साथ एक नया जीवन के शुरुआत केलहुँ हन, आगे भविष्य अपना दुनू के केहन हेतै। हर हमेशा तो हम इएह सोचैत रहै छी। किया हमरा पर में अहाँके विश्वास नहीं है? ऐसन बात नहीं छै, अहाँ पर हमरा पूरा विश्वास यऽ। एगो बात अहाँके पता, हम हर हमेशा भगवान से मनबैत रहै छी कि अहाँके पूरा दुख हमरा दे देबै, आइ हमर पूरा सुख अहाँके। हे भगवान, हमरा तऽ किछु नहि समझ आबि रहल यऽ, किछु समझ नहि आबि रहल यऽ कि हम की करू। एक तरफ ओ जे हमरा याद करैत हेतै और दोसर तरफ ई जे दिलो जान से हमरा प्यार करै छै। आब कोन रास्ता चुनू की समझ में नहीं आबि रहल यऽ। कथी सोचै छी अहाँ? हम ई सोचै छलियै हँ कि आब समय बीतल जा रहल यऽ, अगर अहाँ व्रत रखने छी तऽ फिर पूजा पाठ करू और पूजा पाठ कऽ कऽ व्रत के समापन करू। अरे पूजा पाठ केना समापन करिए? पूजा पाठ के सामान तो कुछो हैबे न है। बुझहक, अहाँ और माय काल्हि गेल छलियै बाजार और कोनो सामान नहि लेलियै, तब की करै छलियै बाजार जाकऽ? खाली ब्यूटी पार्लर गेलियै हैं? हाँ, खाली ब्यूटी पार्लर गेलियै। पूजा पाठ के सामान अहाँ के लाबे पड़त, कैला कि अहाँ हमर पति छी ने। ठीक छै, हम जाइ छी बाजार और पूजा के सारा सामान लऽ कऽ अबै छी। अहाँ चिकन से तैयार भऽ जाउ। चलै छी। अब जाओ ना। कहली फोफी, कहिया तक एना उदास रहबै? कहिया तक एना अकेले जिंदगी बितेबै? आगुओ के बारे में कुछ सोचबी नहीं? कि हम सोचू आगे की जिंदगी के बारे में? अरे हमर जिंदगी हमरा साथ तेहन खेल नहीं खेलला कि अब तो हमरा जीहो के मन नहीं करे। सोचे पड़त फोफी, किया कि जिंदगी छोट नहीं छै, जिंदगी बहुत पैघ छै। ताहि दुआरे फोफी, जिंदगी जिया के लेल एगो साथी के जरूरत पड़ी छै। कहिया तक अकेले जिंदगी बितेबै? कहू अहाँ। ताहि दुआरे फोफी, हम अहाँके दोस्त छी, अहाँके साथी छी। अगर अहाँ कहबै तऽ अहाँके सहारा बनैके लेल भी तैयार छी। नहि पवन, नहि, अखन हम ओते आगे तक नहि सोचलियै हन। अहाँ एते कहि देलहुँ, हमरा पर बहुत एहसान केलहुँ, लेकिन बस हमरा हमर हाल पर छोड़ि दिअ। अरे फोफी, फोफी, अहाँ तऽ बुरा मानि गेलियै। हम तऽ एकटा साथीके नातासँ अहाँके भलाइके बारेमे सोचलियै, लेकिन अहाँके बुरा लागि गेली, एहि लेल सॉरी। एहिके बाद हम एहन बात अहाँसँ नहि पूछब। सुनू ने, मन्दिर चलबै? हाँ, मंदिर जाला तैयार छी हम, कियाकि एकटा मंदिरे एहन जगह छै जतऽ गेला के बाद मन के सुकून मिले छै, आत्मा के शांति बुझाय छै। नहीं। कियाकि मंदिरे एगो एहन जगह छै जतऽ गेला के बाद मन के शांति मिले छै। चलू मंदिर। चलू, अखन आरती होइत हेतै, चलू। कहलहुँ समधिनी, आइ हमर बेटी 6 महीनासँ कहलहुँ समधिनी, आइ हमर बियाहल बेटी 6 महीनासँ हमरा ओहिठाम विधवा जकाँ रहि रहल अछि। कहलहुँ समधिनी, आइ हमर बियाहल बेटी 6 महीनासँ हमरा ओहिठाम विधवाके जीवन जी रहल अछि। अहाँ सब एको बेर खोज पुछारि नहि करै छियै आ कि हमर बेटी केहन अछि। नहि, अहाँ सब एको बेर खोज पुछारि नहि करै छियै जे हमर पुतोहु केहन अछि, नहि अछि, कोन हालतमे अछि। कि ओकरा घरवला नहि, साउस नहि, घर दुआर नहि, आ सब चीज रहै, आ तखन अहाँ सब ओकरा छोड़ि देने छी। समधिनी, गाममे जखन निकलै छी तऽ लोक तरह तरहके ताना मारैए, कहैया हौ घंटी, बेटीके बियाह तऽ बड़ा धूमधामसँ केने छलह, आ देखै छियै 6 महीनासँ बेटी तोरा एहिठाम बैसल छ। की कोनो बात भेलैए जे सासुर नहि पठा रहल छह? की जवाब देबै समधी? की जवाब दिए? ककरा की कहिए? जो ककरो कहबै आ कि मन मोटाव चलि रहल छै। की जवाब दिए समधिनी? की जवाब दिए? अही कहू ना। तखने से बैठ को और बड़बड़ करे, पकड़ पकड़, निकाल एतऽ से, सब तोहर बात सुन ले, निकाल हमरा अंगना में से। भीख मांगा के बेटा, भीख मांगा, भीख मांगा, बाजार खसुओ बेटी के देवे खनी कहली पैसा काऊ बोजर खसुआ पैसा खर्चा करे में कहली काका के पास रखल है। भीख मांगा बेलचट्टा भाग्यता से बेटी के घर बसावे खातिर रैले है, नहीं टाका खर्चा करे खातिर कहली काका के पास है, त जो काका के बेटा से बियाह क दियही। घर दुआर चाही, कोठा वाला लड़का चाही, बाबरी वाला, आ पैसा खर्चा करेला नहीं चाहम त कथा से त निकल हमरा घर से। देखियो समधिनी, खाना के समधिनी घर में हमर, जाके हमरा सब पर समधिनी, बच्चा शुरू। निकल। हम हाथ जोड़े छी समधिनी, हमर बेटा निकल बाजार खसुआ कर फुट्टा नहीं ता। अरे की कर फुट्टा वाला बाजार खसुआ, तोरा पता नहीं हौ रे मरकी धरना कि हम अपना बेटा के दोसर ठमन बियाह क लेली। अब तोरा बेटी के कोई जरूरत नहीं है ओई घर में। निकल भिखारी सबके जगह नहीं था, निकल बाजार खसुआ, निकल हमरा घर से। समझिनी, अहाँ अपन बेटा के दोसर बियाह कह कऽ घर बसा देलियै, आ हमर बेटा, समझिनी, अहाँ अपन बेटा के दोसर बियाह कऽ कऽ अपन घर तऽ बसा ले। समझिनी, अहाँ अपन बेटा के समधिनी, अहाँ अपन बेटाके बियाह कऽ कऽ घर तऽ बसा देलियै, आ हमर बेटीके की हेतै, जकरा मांगमे अहाँके बेटा सेनूर देने छल, गलामे मंगलसूत्र पहिरेने छल, ओकर की हेतै समधिनी, ओकर की हेतै? ओकरो गर्दन में घैला बांध दिहे आ पोखरी में ले जाकर डुमा दिहे, सब दिन के टेंशन तोरा खत्म भ जतौ। खबरदार समझी, खबरदार समझी, अगर हमरा बेटी के समझ में किछु बदलौ तऽ, किछु बदलौ तऽ हम भूल जायब कि अहाँ हमर समझेली छी। समझेली, जहिना अहाँके लेल अहाँके बेटा लाल, समझेली, जहिना अहाँके लेल अहाँके बेटा लाल गोपाल अछि, तहिना हमरा लेल हमर बेटी लक्ष्मी अछि, लक्ष्मी। आ ओहि लक्ष्मीके अवहेलना नहि करू, नहि करू कहै छी, नहि तऽ यतारी जाइ तऽ ई ध्वस्त भऽ जायत, ध्वस्त भऽ जायत। मारू बहुत पोता रे तोरा हम धोती में निकल निकल चल। निकल बहुत निकल निकल हमरा से निकल बहुत पोता। नहीं तन हमरा तू शराप देबे, तोरा बाप के घर हौ रे बोंगहक पोता। एकरा बेटी के कादुन रखिए अपना घर में लक्ष्मीनिया बाबू हमरा लिए कुलक्षणिया छलो, जिए पुतौ हमर ले से हमरा लिए लक्ष्मीनिया। काजल रघवानी, काजल रघवानी। हाँ मम्मी जी, क्या हुआ? कहलियो बेटी, हाँ। तोहर ठोर सब सुखल जाय है, ओ कथी कहे लिप लज कैला नहीं लगा लेला ह? आय बढ़िया से मेकअप टेकअप कऽ लेब तऽ हमरा यारो सुंदर लगब, तऽ हमरा हमर बेटा देखते तऽ कहते हमर घरवाली नीक यऽ। आय एना जे गाल उल सब चिपकल चिपकल ह, एको रत्ती नीक लगै है? एने बा बेटी, कहलियो हा बेटी। हाँ। तू तऽ पूरा सूखि गेल है, व्रत कैले छह ने? हाँ। अथी फ्रिज में से 2 लोटा दूध निकाल कऽ आ दुनू लोटा तू पी जा, चल। नहीं मम्मी, जब तक हम व्रत नहीं पूरा करेंगे जब तक हम कुछ भी नहीं खाए पिएंगे। एकरा कहे संस्कारी बहू। हम ने बेटा के बियाह करै छी अपना पसंद से, ऊ धोछिया के बेटी जे छलैया तऽ 24 घंटा तऽ मुँह बिचकने रहै छलै धोछिया के बेटी। आ अपना पुतहु लेलियै अपना पसंद से, सोझे हिंदी बोले खड़ा कर, मम्मी जी मम्मी जी। हम कहलियै तोरा से बड़ा खुश छी, जा जा ठंडा में पंखा दू दू को चला लिह, एसी चला लिह, आराम से ठंडा हिया। एगो हमर बेटा है, कखनी गेलै बाजार से फल फ्रूट सब लाबेला, अभी तक छाड़ा नहीं एलै। सवेरे सकाल जे अयती के तब ने कनिया हमर पूजा पाठ करती के, ई छाड़ा कहाँ रहि गेलै नहीं रहि गेलै से नहीं जानि। अरे वाह, सही में कहल गेल छै, सही में कहल गेल छै कि औरत के तिरिया चरित्र दैबो न जाने। हमर माय कोनो गलत नहीं कहै छै कि जेकरा लेल तू सपना देखै छै, जेकरा लेल तोरा दिल में अखनो जगह छौ, ओकर तो दुनिया कतौ औरे छै। और आई आई अपना नजर से देख लेलो, आई अपना नजर से देख लेलो कि कहाँ कहाँ इश्क लड़ रहले हन, कहाँ मोहब्बत लव स्टोरी चल रहले हन। और जब एतऽ नैहरे में लव स्टोरी चलते तऽ किया लोग सासुर जेतै? जब आशिके से, जब आशिके के साथ मन भर जेतै, तऽ फिर एक औरत अपन घर वाला से किया सहारा लेतै, घर वाला के पास में किया जेतै? हमरा नहीं पता छल, हमरा नहीं पता छल कि तू तू एते हद तक गिर जेबे, लेकिन आई आई अपन आँखि से देख लेलहुँ तोहर सारा खेला बेला जेहो कनी मनी दिल में अहाँके लेल जगह छलै हन, आइसँ ओहो खत्म भऽ गेल। रुक जाउ, अहाँ की बाजि रहल छी? अहाँ जे भी सोचि रहल छी ओ एकदम गलत छै। कथी गलत छै? कथी गलत छै? अगर दोसर इंसान के कहै छै ने तो बात झूठ भऽ सकैया, लेकिन नजर के देखल और कान से सुनल बात कखनो झूठ नहि होइ छै। और ओनाहितो ओनाहितो तोरा तऽ ऐसे छौ ने, तोरा एहन लफुआ के काजे की होइ छै कि कखन एगो घरवाला घरवाली में लड़ाई होई, दुनू अलग होई, जे बीच में जाकर अपने जगह बना ली। खूब बढ़िया तो छौ, खूब बढ़िया छौ जे एते सुंदर पटेने छै। ऐस कर, फ्री के चीज छै कि पाई देलियै हन एकरा? कते पाई देलियै हन? अरे चुप रहू अहाँ, औरत के बाजारू समझनाइ बंद करू। अरे हर औरत बाजारू नहीं होय छै जकरा पाई दऽ कऽ कभी भी खरीद सकू। पाई से इंसान जीवन तऽ जी सकैया, लेकिन केकरो इज्जत नहीं खरीद सकैया। अरे यहाँ अहाँ के घमंड, यहाँ पैसा के घमंड तऽ अहाँ के रिश्ता बर्बाद कऽ के धऽ देने यऽ। पैसा के सामने अहाँ कुछ नहीं देखै छियै, दौलत के घमंड में आंधर भऽ गेल छी, ताहि के चलते अपन टूटल रिश्तो नहीं बचा सकै छी। जे खुद गलत होइ छै ओ दोसर के ऊपर एनाहिते इल्जाम लगबैत रहै छै। अहाँ हमरा कहै छी गलत? हैं? अपने आप के पहिले देखै छी कि कतेक बड़का गलती कऽ रहल छी। एक शादीशुदा महिला भऽ कऽ आ दोसर दोसर कोनो लड़का के साथ में सरेआम घूमि रहल छी, इश्क लड़ा रहल छी और हमरा कह रहल छी गलत। अरे पहिले अहाँ हमर बात तऽ सुनू। चुप रह, एक पति पत्नी के बीच में तू नहीं बैठ सकै छी। तोरा पता छौ, तोरा पता छौ कि तू के छी? के छी तू? ओनाहितो बरसाइत पाबनि छै आइ, हमर कनिया घर पर इंतजार करैत है। सुमित, ला ई सामान सब लोग ओकरा दै के छै ताकि ओ अपन पति के बिना डोला सके, अपना पति के पूजा कऽ सके और व्रत तोड़ सके। चल। हाँ। कहलू मीता, भरि गाँव में अहें बेटी के चर्चा चलि रहल यऽ, दोसर विवाह करबै की? है, केहन बात करै छी मिता अहाँ? सहिए कहि रहल छी यौ, हम झूठ नहि कहि रहल छी, सौंसे चर्चा यऽ भरि गाँव में। है यौ, हम ओकरा सासुर गेल छलहुँ हैं, समधिनी के कते कते निहोरा के लिए हाथ पैर जोड़लिए हैं, आ अहाँ जे छै से दोसरे बात कऽ रहल छी कि बेटीके अहाँ जे छै से दोसर बियाह कऽ रहल छियै हैं? हम दोसर बात नहि कहि रहल छी, हमहूँ सुनू के अहाँके कहि रहल छी। आँय, गलत नहि ने हवा उड़ै छै यौ, सही बात हेतै तब ने उड़ैया। यौ मीता, हम तऽ चाहै छी आ कि हमर बेटीके जे है से फेरसँ घर बैसि जाय आँय, जेना पहिने हमर बेटी रहै छलैए तहिना रहए आँय। लोक सबके की छै, लोक सब तऽ जे छै से अहिना अफवाह उड़ाबै छै, आ अहाँ कहि रहल छी कि बेटीके दोसर बियाह। कहू केना दोसर बियाह करबै? एक बेर बियाह केलहुँ से तऽ केना केना कऽ जे छै से कर्जा पैसा लऽ कऽ बियाह केलहुँ आँय। 10टा बियाह केने थोड़े किछु होइ छै यौ। नहि नहि नहि, 10 गो विवाह केने किया की छै? आइ एगो रहै छै से ने 25टा बनै छै यौ, 10 गो कहिए देबै तऽ ओहिसँ 25टा बनि जायत अहाँके। आब देखियौ समधिन के तऽ हाथ पैर जोड़ि कऽ एलियै यऽ, कहलियै यऽ, ओहो सब विचार कऽ रहल छथिन आँय। जँ ओहि घरमे चलि जेतै हँ तऽ बुझियौ कि हमर तऽ सबटा टेंशने दूर भऽ जायत मीता। किछु लफड़ा भेल हन? यौ मीता, सारा लफड़ा के जड़ि छै ओ बुढ़िया, ओकर साउस। अरे तुरी के वएह जे छै से पूरा नाच नचा रहल छै। हमरा बेटी के तऽ घर से निकालि देलकै। हमर बेटी एहिठाम छलैया आ ओ अपना बेटा के दोसर बियाह कऽ देलक। अरे तुरी के दोसर विवाह कऽ देलकै, आब केना अहाँके बेटी ओहि घर में रहत यौ? यौ मिता, वएह सोचि सोचि कऽ तऽ हमर शरीर गलल जा रहल अछि, गलल जा रहल अछि। कोनो रास्ता नहि सुझा रहल अछि जे की करू नहि करू। अहाँ बेटी के मन में की यऽ, दोसर विवाह करत कि इएह घर में रहत? यौ मिता, ओ तऽ आओर हमरा असमंजसमे डालने अछि। की करतै नहि करतै एते पूछै छियै, किछु बाजिते नहि छै, किछु नहि बजै छै। लेकिन मिता, आइ ओकरासँ हम पूछि कऽ रहबै कि तोरा की करऽ के छौ, तू एकटा फैसला कर। आइ ओकरासँ हम पूछि कऽ रहबै। बड़ा नीक लागै छियै ललका साड़ी में, बड़ा नीक लागै छियै ललका साड़ी में, केरा पत्ता छूटि गेलै लाल काका के बाड़ी में, केरा पात छूटि गेलै लाल काका के बाड़ी में। आयो केरा के पत्ता जे छोड़ देले तऽ हम नवेद कथी पर चढ़ेबै? ये कथी लए घबराइ छी? जबे यहाँ ईद बीद के सामान सब ओरिएबै तबे झट सिन हम जेबै आ केरा पात लऽ के आनि के दऽ देब अहाँके। कहली की के? चलू ने फोफियो दाई के संग कर लेबै, नीक लगतै। अरे केहन बात करै छी, अरे उ थोड़े जायत, उ थोड़बे बरसाइत पबनी के व्रत राखने छै। कोनो बात नहि, उ नहि कैले छै, हम कैले छियै ने, आ हम कहबै तऽ दाई जैथिन तऽ हमरा बड़ नीक लगतै। अच्छा तऽ ठीक छै, चलू संग कऽ लै छियै। चलू। चलतै तऽ और बढ़िया बात। गे फोफी गे, भौजाई कह कन मंदिर पर चलै ले, बर गाछ नंग बरसाइत पूजतै। देखै छी बर के डल्ली लऽ के आनने छलियै, कहलियै अंगने में पूज लिअ, आ से कहलकै नहि अंगना में नहि पूजा करब, मंदिरे पर जायब, ओतऽ भीड़ भाड़ रहतै, ओतऽ नीक लगतै पूजै में। ए फोफी दाई, बोली जल्दी तैयार हो, चलू ना। नहि भौजी, हम नहि जायब। देखने छियै ओना तऽ हम तैयारो नहि छियै, अहिना हमरा मनो नहि है जायके ओतऽ। ये दाई चलू ना, फेर चलि आयब। ठीक है तऽ कहै छौ भौजाई, चल ना, चल ना गे। आइ गे केहन मुँह कान बनेने छे तू? आइ बियाहल औरत एना रहै है? कोन बियाह, कोन घर वाला, केकरा ला करू बरसाइत पाबनि हम? हमरा ई दुनिया में कोई नहीं है। तोरा ककरो से मतलब नहीं ना छौ, नहीं ना छौ मतलब तऽ ठीक छै, नहीं मतलब छौ तऽ तोरा जे मन छौ से कर, बुझली ना? तोरा गाम समाज नाता रिश्ता सासुर ककरो से कोनो मतलब नहीं छौ, तेकर मतलब छै कि हमरे टा मतलब छै ना, तऽ हम ही मतलब समाप्त कऽ लै छी, हम ही जाइ छी जहर खा कऽ मरि जाइ छी। फांसी आ तोरी में ये पकड़ू तऽ ये देखियो काका की करे लागले। हम बाबू, हम बाबू, रुक। अरे हम ही मर जाइ छी। बाबू, नहीं। बाबू, तू रुको ना। किया नहीं करू? शादी बियाह के बाद हो जाइ छै तू बिलवा के जकाँ रहै छै, कोनो बाप के देखल जेतै जे ओकर बियाहल बेटी बिलवा जकाँ रहै? के हमरा दिल पर की बीतैया के कनिको तू नहीं सोचै छै। बियाह के की छै? हैं तो कहबे तऽ तोरा 10टा बियाह कऽ देबौ, 10टा कऽ देबौ, लेकिन समाज की कहतौ? समाज की कहतौ? के है कल इज्जतो करैया आ ताहिके बाद तऽ इज्जतो नहीं करब, इज्जत नहीं करब। सही बात कहै छौ फोफी काका, सही बात कहै छौ। अरे जे बीत गेलै ओकरा बिसरि जो। अरे हक मांगल नहीं जाइ छै फोफी, हक तऽ छीनल जाइ छै। जे स्थान छौ तोहर फोफी, ओहि स्थान पर जो दोबारा। तोरे ढिलाई से तोहर दुल्हा दोसर बियाह कऽ लेलकौ। आइ जे तू टाइट रहती ही, तू ओहि जगह पर रहती ही, तऽ तोरा दुल्हा के ई मजाल नहीं छलै कि दोसर बियाह करी। एकरा चलते बौआ हम दिन राति चिंता में रहै छी, आ ई बसल घर अपन उजाड़ा चाहिए बस। अखनो किछु नहि भेलै हन। वट सावित्री के तुम व्रत राख आ सच्चा हृदय भाव से तू पूजा पाठ करही। देखिए हमरा पूरा विश्वास यऽ तोहर सुहाग लौट के एतो, लौट के एतो तोरा नाम। चल चल बाहर, एते सामान आनि देलहुँ आ ताहिके बाद मुँह फुलेने छै, ताहिके बाद मुँह फुलेने छै। माय, एकरा से पूछी तऽ की बात भेलै हन? एकरा जेनाहिते तू कहली तेनाहिते सारा सामान आनि कऽ देलियै आ ताहिके बाद जाकऽ मुँह फुलेने या घर के सब सामान फोड़ि रहलै हन, सब सामान फेंक रहलै हन। एकर माथा ताथा खराब भऽ गेलै हन की? भोर से कते सुंदर छलै हन, कते सुंदर छलै हन भोर से, और एकाएक मुँह कथी फुला लेलकै? की भऽ गेल? हैं मुँह फुला रहल छै। पूछी पूछी एकरा से की भेलै एकरा? आई हे कनिया, तोरा की भऽ गेलो? आय हमर बेटा सबटा सामान खरीद के ला के देलको हा बाजार से तऽ सब कुछ लऽ उ के पूजा करे जैता नहि तऽ किया मुंह फुलेने छा कुछ कमी छै ओहिमे की चुप भैया एगो पुतोह के तऽ तू खा गेले अब हमरो मारे ला चाहे छै गे माय गे माय आन दिन मुंह लागल नहि बोलै छै आ आइ की भऽ गेलै से ई हमरा मुंह लागल बोलैया हँ हम खा गेलियै पुतोह के हाँ तू ही खा गेली और तोरा घर से भगा देली तोरा की पता की हमरा ना चल पता की तोरा बेटा के दूसरा शादी भेल छलौ हां हमरा सब पता चल गेल तोरा छुपावे से हम नहीं छुपावे वाला छौ समझला कि नहीं ओ बौआ ई मौगी पगला गेलैया मौगी ने पगला गेलै हन तू पगला गेलै हन तोरा कहै छलियो कि आइ ने काल्हि जाकऽ जे सच्चाई छै ओ बाहर जेबे करतै पता लगबे करतै तू कहली एकरा कोई नहि कहऽ वाला छै हैं जब एकरा कोई नहि कहलकै तऽ एकरा केना पता लगलै कि हमर पहिला शादी भऽ चुकल छै अरे हम कहलिया एहिमे गलत की कहलिया सच्चाई कहै छी तऽ अहाँ सबके मिर्ची लाग रहल है काजल जे भी हम कहलिए सच कहलिए अच्छा स्वाइत कही जे एकरा केना पता लगलै कि हमर पहिला विवाह भऽ चुकल छै तऽ सर तू एकरा कहली नहि तोरा जब फोफी के पास में दालि नहि गललो तऽ तू आबि गेलै हमर घर तोड़ै लए तू आबि गेल हम देखलू हम अहाँके इज्जत कर रहल छी हमरा एतेक पर मजबूर नहि करू कि हम अपन लिमिट क्रॉस कर दू अगर हम अपन लिमिट क्रॉस कर देब तऽ अहाँके लेल ठीक नहि होत काजल हाँ जे भी हम अहाँके कहले छी ना एकदम सच्चाई है आ सुन लू अहाँ अहूँ के जीवन एक दिन बर्बाद कर देत जेना ई सब दुनू माय बेटा मिलके फोफी के जीवन बर्बाद कर है ठीक है बात कहलिए पवन जब भी अपना पहिल के घर वाली के ना हो सकलै तो हमर के भेटै अच्छा केहन बात कर रहल छी अहाँ अरे ई बहरूपिया के बात में आबि कऽ एहि बहरूपिया के बात में आबि कऽ अहाँ हमरा छोड़ि कऽ जा रहल छी छोड़ो छोड़ो ई पर रुपया ना ई बढ़िया आदमी है खराब तो यहाँ छी जे अहाँ अपना घर वाली के जीवन बर्बाद कर ले ओकर जीवन जब अहाँ बर्बाद कर देले तो अहाँ पर कौन विश्वास अच्छा माय माय समझाही ने तू तू पगला गेल हो कनिया आय केते नीक से तोरा शादी बियाह कऽ के घर में लायल छलियो आय तोरा कथी के कमी होय छला ई छौरा त अपने ला पालम ए बुढ़िया तोरा फोफी के भतार छी रे कि यार छी रे ए, के छी चुप, रे चुप। हक पोता ए, बुढ़िया। हे, मुंह बंद कर। चल हट अरे अहाँ सब चीज से अनजान छी भाईजी ई जते खेल रचल है सब एहि बुढ़िया के रचल है और इहे षडयंत्र करके अहाँ और फोफी के अलग कैलक अरे फोफी तऽ अखनो अहाँके इंतजार कर रहल है कते ऑफर नहीं देली हम फोफी के कि भूल जाओ ओकरा लेकिन नहीं फोफी तऽ जेनाकि कसम खा लेलै कि उ अहाँ सिवा केकरो तरफ ताक भी नहीं सकी छै लेकिन एगो अहाँ छियै एगो अहाँ छियै कि एहि बुढ़िया के बात में आबि के बेचारी फोफी के जीवन बर्बाद कर देलियै अरे केकर मन ना छै कि हम अपना घर वाला के साथे रही हम अपना घर वाला के संगे रही लेकिन अब ई इंसान है जो अपना घर वाली के छोड़ के हमरा जीवन बर्बाद कर देले है हमरा जे ई बात पता रहती है तो हम एकरा से शादी नहीं करती है बाबा चलो अपना साथ अरे भाईजी अखनो अहाँ के पास समय है जाओ और फोफी के हाथ थाम लिया जाओ और थाम लिया चलो अरे बाबा तहां कान खोल के सुन लो अहाँ के रहे के हवा तो अपना माई के साथे रहू अब हम अहाँ के साथे नहीं रहब हम जाइ छी पवन के साथे चलो। कन्या कन्या रुक जा माय छोड़ दही ओकरा ओइ छोरा के बाप के धोती में झोरा फिरू चुप रह दोसर के बुरा कहे से पहले अपने बारे में इंसान के सोचबाक चाहिए अरे बुरा ई दुनू ने बुरा तो अपना सब छलिए सही बात वो बेचारी की की नहीं केलकै की की नहीं केलकै घर के खातिर लेकिन हम तू हमेशा ओकरा दुखे देलिए दुख के सिवा सुख आइ तक नहीं देलिए उ तऽ कहियो छोड़ कऽ नहि जाइ छलै हन लेकिन तोरा बात पर में तू ही कहली कि एकरा कतेको सब चक्कर चलै छै बेटा रे राति दिन ई मोबाइल लऽ कऽ बतियाइत रहै छौ जब तू चलि जाइ छियै एतऽ से काज पर में तऽ दोसर तेसर मर्दाबा से मिलैत रहै छौ और तोहर बात में आबि कऽ हम ओकरा घर से भगा देलियै अगर तू सही माय रहिती तऽ तू रोकती ही माय बाप उ होइ छै जे बाल बच्चा जब गलती करै छै तऽ गलती के झाँपि कऽ ओकरा समझाबै छै एक रास्ता देखाबै छै लेकिन तू रास्ता नहि देखेलही माय तू तऽ हमर रिश्ते तोड़ि देलही हमरा दिल में ओकरा लेल जेहो बचल खोचल प्रेम छलै ओहो तू चिंगारी चिंगारी लेस लेस के ओहो प्रेम के खत्म कऽ देलही और एगो पत्नी रहैत हमरा दोसर बियाह करा कऽ झूठा मकार और फरेब बना देला लेकिन माई आइ हमरा सच्चाई सारा पता लागि चुकल छै कि सारा जाल तोरे बुनल छलो हन और और हम जाइ छी ओकरा एहि घर में अनै के लेल। आइ बरसाइत पाबनि छै, ओ हमर इंतजार करैत रहतै और आइ हम ओकरा दुनिया के सबसे बड़ा सच्चा पति बन के देखेबै। हम जेबै माय। रहे सलामत सब दिन सीत से नुरहार है, रहे सलामत सब दिन सीत से नुरहार है। पूजब बरसाइत हमहू दै छी हकार हे, पूजब बरसाइत हमहू दै छी हकार हे। रहे सलामत सब दिन सीत से नुरहार है, रहे सलामत सब दिन सीत से नुरहार है। पूजब बरसाइत हमहू दै छी हकार हे, पूजब बरसाइत हमहू दै छी हकार हे, पूजब बरसाइत हमहू। नीक लागि रहल छै आइ कि वट सावित्री यानी कि बरसाइत पूजा कर रहल छी सब गोटा मिल के। हाँ, कते नीक लागि रहल छै, कते आनंद आबि रहल छै। आ सबसे तऽ नीक लागि रहल यऽ हमरा फोफी दाई, बहुत नीक लागि रहल यऽ। भगवान करे कि फोफी दाई के हर मनोकामना पूरा करे। बौआ, बियाह के बाद आइ हमर बेटी पहिल बेर सजल धजल यऽ। आइ देख कऽ हमरा मन तते खुश भऽ रहल अछि। बस भगवती से एकेटा कामना करै छियै जे कहुना एकरा अपन सुहाग से मिला दियौ, अपन सुहाग से मिला दियौ। कक्का, ओ जरूर अयथिन। ऐसन चाल चलले छियै कि अब उनका पास दोसर कोई रास्ता नहीं छै, उनका फोफी के अपनाबी पड़तन। अरे सब पूजैया बर गाछ के, सब पूजैया बर गाछ के, बनल रहे सोहाग गे बहिना पूजबै हम बरसाइत, गे बहिना पूजबै हम बरसाइत, गे बहिना पूजबै हम बरसाइत, गे बहिना पूजबै हम बरसाइत। फोफी, कहलहुँ असगरे असगरे बरसाइत पाबनि करबै की? बरसाइत पाबनि में सुनने छियै कि पति के भी जरूरत होइ छै और पति के ही पंखा डोला कऽ पत्नी अपन व्रत के पूरा करै छै। गलती हर इंसान से होइ छै जीवन में, गलती हमरो से भेल और हम अपन गलती के महसूस करै छी। बस आइ एक उम्मीद लगा के एलू हन कि अहाँ हमरा माफ करब। हम अहाँ के साथ हमेशा रह के लिए लेलू हन। आइ वट सावित्री के व्रत अहाँ रखने छी और हम सोचलहुँ कि अहाँ के व्रत अधूरा केना रहतै, ताहि दुआरे अहाँ के व्रत पूरा करऽ खातिर एलहुँ हन। बस अब अहीं के साथ जीवन बिताबऽ के छै, कियाकि हमरा पता लागि चुकल यऽ कि भगवान ऊपर से जे जोड़ी बना के भेजै छथिन ओहि जोड़ी से बढ़ि के दुनिया में किछु नहि छै। 75 गो शादी केला से नहि होइ छै। जेकरा साथ अहाँ विवाह केलहुँ ओकरा साथ बढ़िया से जीवन बिताउ, ओकरा कोनो दुख कलेश नहि दियौ। आइ जाकऽ हमरा समझ आयल हन। आब मुँह तकबै कि हमरा पंखो डोलेबै? हाँ, चलू खैर पाहुन देर से ही लेकिन समझदारी तऽ चलि आयल फोफी के तऽ अपनाबै लए चलि एलियै ऐसे खुशी बड़का की भऽ सकैया आउ चलू हम एतऽ बैसै छी और अहाँ अपन व्रत के संपन्न करू ठीक छै चलू बढ़िया भेल कि अहूँ अपन घर बसा लेलहुँ कियाकि अगर अहाँके घर नहि बसैत तऽ ओहो बातमे हमरे ऊपर कलंक लागैत कि कोनो गरीबके बेटीके जिंदगी बर्बाद कऽ देलकै चलू बहुत बढ़िया फोफी हाँ वट सावित्री के जे व्रत रखने छै ओ व्रत के अब पूरा कऽ ले अब तऽ पाहुन चलि एलौ सही कहला अरे एना केना अकेले अकेले हम भौजी सब तऽ है सब गोटे साथे में करते हाँ, हाँ, किए अकेला भौजी नहि करबै, हाँ। हाँ, हाँ, किया ने करू करू जल्दी सन पूजा हमरो करू अच्छा तू बड़ा धड़फड़ायल छह ने बड़ा धड़फड़ायल छह पहिले हमर दुल्हा एलखिन हँ ओ अते दिन के बाद तो सबसे पहिले पंखा हम हिनका डोलेबै और वो अते कस कऽ कि भैरो साल ठंडा ले रहथिन अरे तऽ पहिले अहीं डोलाउ ने तऽ हमसब बाद में डोला लेबै सही में सही में सही में बुझिए तऽ तो कहे नहीं छे अरे पंखा डोलाऊंगी ना सजन को पंखा डोलाऊंगी ना पंखा डोलाऊंगी ना सजन को पंखा डोलाऊंगी ना करूंगी बट सावित्री की पूजा बलम को पंखा डोलाऊंगी ना करूंगी बट सावित्री की पूजा बलम को पंखा डोलाऊंगी ना अरे पंखा डोलाई देना दे सजनिया पंखा डोलाई देना अरे पंखा डोलाई देना गे सजनिया पंखा डोलाई देना किया ही छै बट सावित्री के पूजा सजनिया पंखा डोलाई देना किया ही छै बट सावित्री के पूजा सजनिया पंखा डोलाई देना देख लेलिए दर्शक बंधु आइ वट सावित्री पूजा के ई वीडियो बनायल गेलै हन अहाँ सबके केहन लागल ई वीडियो जरूर कमेंट में लिखब एहिमे एहि वीडियो में हम ई देखाबऽ के कोशिश केलहुँ हन कि रिश्ता बहुत अनमोल होइ छै और ओहि रिश्ता के बचा के इंसान के रखबाक चाही अपन अपनेहे होइ छै अपन घर अपन परिवार अपन गांव अपन समाज ओकर बाते किछु अलग होइ छै ओनाहितो भी जड़ जड़ू और जमीन तीनू से इंसान के जुड़ि कऽ रहबाक चाही तऽ दर्शक बंधु जेहन गलती हम केने छलहुँ ओहन गलती अपने सब नहि करब जिनका साथ अहाँके जोड़ी बंधन लागल यऽ हुनका खुश राखऽ के कोशिश करू हुनकर साथ रहऽ के कोशिश करू दर्शक बंधु अगर वीडियो नीक लागल हुए तऽ वीडियो के लाइक करब शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब फिर मिलब कोनो नया कहानी लऽ कऽ इएह के साथ जय मिथिला जय मैथिली।